नमस्कार, हम छी ललित नारायण झा और अपने सब देख रहल छी मिथिला मिरर। पछिला किछु दिनसँ बिहारमे जे राजनीतिक घटनाक्रम चलि रहल छै से अपने लोकनिके बहुत नीकसँ पता अछि। कारण एहि दुआरे जे एकटा लम्बा पारी खेललाके बाद आब नीतीश कुमार बिहारसँ दिल्ली जा रहल छथि। हालांकि ई खबरि तऽ बहुत पुरान भऽ गेल छै जे नीतीश कुमार दिल्ली जा रहल छथि, बिहारक मुख्यमंत्रीके रूपमे एहि कुर्सी पर केओ आओर बैसता। लेकिन कुर्सी जे छै ई एकटा एहन मोह फाँस छै, एकटा एहन मकड़जाल छै जे केओ गोटा एहिपर बैस जाइ छै तऽ ओ ओकरा छोड़ऽ नहि चाहै छथिन और जिनका नहि भेटलनि हेँ ओ बैसबाक लेल तमाम तरहक ब्योंत लगेने रहैत छथि। राजनीतिक दृश्य परिदृश्य बिहारमे बदललै और नीतीश कुमार जे इंजीनियरिंग कऽ कऽ राजनीतिके एतेक घाघ खिलाड़ीके रूपमे पूरा देश दुनिआके सामने अपन अस्तित्व, अपन परिस्थिति, स्थिति तमाम तरहक चीजसँ सबके अवगत करेलखिन आ या कही जे पछिला 2 दशकसँ बिहारके राजनीतिके अपना हाथमे, देशके राजनीतिके अपना मुट्ठीमे रखनिहार नीतीश कुमारके आखिर एहन कोन मजबूरी भऽ गेलनि जे हुनका दिल्ली जाय पड़लनि। दलील नीतीश कुमार के तरफसँ ई अयलनि जे ओ चारू जे संसदीय प्रणालीके जे 4टा जगह छै, अर्थात बिहारमे 2 सदनीय प्रणाली छै जाहिठाम बिहार विधान परिषद, बिहार विधानसभा तऽ बिहार विधानमंडलके दुनूके ओ सदस्य रहि चुकल छथि आओर लोकसभाके सेहो सदस्य जे छै से ओ निर्वाचित भऽ चुकल छथि और ओहिके बादमे राज्यसभा ओ आइ तक नहि गेल छलथि हेँ, तऽ तेँ हुनकर इच्छा छनि जे चारू जे सदन छै, खास कऽ द्विसदनीय प्रणालीमे बिहार छै आओर जे केन्द्रमे लोकसभा आओर राज्यसभा छै ओहि दुनू सदनके ओ लोक रहऽ चाहैत छथि। हालांकि ई बयान नीतीश कुमार अपने देलखिन या किनकोसँ दियायल गेलनि, एहि बयानके पाछाँमे कोन एहन चीज छै, एहि तमाम तरहक चीज पर जे छै से बात विवाद छिद्रान्वेषणसँ लऽ कऽ विश्लेषण तमाम तरहक चीज जे छै से देश दुनिआके सामने छै। अलग अलग पत्रकार, अलग अलग राजनीति के विद्यार्थी, राजनीति के विश्लेषक एहि पर विश्लेषण कऽ चुकल छथि, लेकिन ई बात जे छै से शंकास्पद जे छै से निश्चित रूपसँ छै। कारण एहि दुआरे जे ई सवाले जे छै या फेर ई बाते अपना आपमे शंकाके जन्म दैत छै। एकटा राज्यके मुख्यमंत्री जे लगभग 2 दशकसँ राजनीतिके अपना मुट्ठीमे रखने होथि या वर्तमानमे जे एखन केन्द्र सरकार चलि रहल छै ताहिमे जे हुनकर सहभागिता छनि तकरो जे छै से कोनो तोड़ नहि छै। जखन जखन देश दुनियामे या कही भारतीय राजनीतिमे ई बात उठलै जे नीतीश कुमार आब कमजोर भेल जा रहल छथि, तखन जे छै से नीतीश कुमार बहुत मजबूतीक संग फाइट बैक करैत छथि या लोकके ई देखबैत छथिन जे नीतीश भऽ सकै छै 2 डेग अगर पाछाँ लैत छथि तऽ ओ 2 डेग आगाँ बढ़बाक लेल 2 डेग पाछाँ लैत छथि। राजनीतिमे नीतीश कुमार एखनो छथि, काल्हियो छलाह है आओर काल्हिओ रहता। ई लगातार नीतीश कुमार एहि बातके जे छै से सिद्ध करैत रहला अछि। आब ओ समय आबि गेलै, नीतीश कुमार बिहार विधानमंडलमे बिहार विधान परिषदके सदस्यके रूपमे जे छलाह है ताहिठामसँ त्यागपत्र दऽ चुकलखिन आओर काल्हि खनी अर्थात 9 अप्रैलके ओ दिल्ली जा रहल छथि। 10 तारीखके राज्यसभाके सदस्यके रूपमे ओ शपथ ग्रहण करता आओर ताहिके बाद जे छै से फेर ओ 13 तारीखके संभवतः ई कयास लागि रहल छै जे वापिस ओ पटना औतथि आओर वएह दिन एक बेर जे छै से फेर नीतीश कैबिनेटके बैसार हेतै। आओर दिल्लीमे जखन शपथ ग्रहणके बाद दिल्लीमे जखन दुनू पार्टी या कही जे गठबंधनके तमाम घटक दल या जनता दल यूनाइटेडके जे अपन पार्टीके आला कमान सहित जे तमाम तरहक लोकसभ छथि ओ सब बैसतथि आओर एहि बातके तय कयल जेतै जे अगिला मुख्यमंत्री के। विजय चौधरीसँ जे छै से जखन एहि सम्बन्धमे पत्रकार सभक द्वारा सवाल कयल गेलनि तऽ ओ एहि बातके जे छै से स्पष्ट संकेत देलनि जे पत्रकारिता मे जाहि नामके मुख्यमंत्रीके रूपमे देखल जा रहल छै या उछालल जा रहल छै विभिन्न मीडिया टेलीविजनसँ लऽ कऽ आओर तमाम पत्र पत्रिका सोशल मीडिया पर, तऽ मुख्यमंत्री किछु एहने सन व्यक्तित्वके बनायल जेतनि, तऽ ओहिसँ आब ई बात स्पष्ट रूपे जे छै से साफ भऽ रहल छै। सबसँ बेसी जे चर्चाके केन्द्रमे छथि ओ सम्राट चौधरी छथि और सम्राट चौधरी के लगातार विभिन्न मंच से जे छै से नीतीश कुमार हाथ उठा उठा कऽ अभिनंदन करवा रहल छथिन या लोकसँ थोपड़ी पिटवा रहल छथिन जे हमरा गेलाके बाद आब इएह सब एहि चीजके सम्हारता। तऽ हालांकि एकटा चीज जे निकलि कऽ आबि रहल छै ओ ई छै जे निशांत कुमारके जे राजनीतिमे एंट्री करायल गेलनि हेँ और खास कऽ नीतीश कुमारके एहिठामसँ गेलाके बाद जे नवका मंत्रिमंडल हेतै ताहिमे निशांत कुमारके उप मुख्यमंत्री या फेर कोनो प्रभुत्ववला पद देबाक जे छै से बात लगभग फाइनल भऽ चुकल छै, तऽ हुनकर एंट्री जे छै से कोनो एहन आदमीके सङ्गे करायल जाय जाहि जगह पर जे छै से ओ फ्रेंडली माहौल हुनका भेटनि आओर नीक जकाँ जे छै से ओ काज कऽ सकथि, जाहिठाम हुनका पिताजीवला स्नेह सेहो भेटनि, भायवला सहयोग सेहो भेटनि आओर एकटा एहन कलीग, एकटा एहन सहयोगी हुनका ओहि जगहपर आसपास देल जाय जाहिसँ ओ असहज नहि होथि। ई तमाम तरहक चीज जे छै से एहिठाम ताना बानल बुनल जा चुकल छै। लेकिन एहि तमाम तरहक चीजके बीचमे आखिर एकटा सवाल उठै छै जे नीतीश कुमार लग ओ कोन मजबूरी छलनि हेँ जे मुख्यमंत्रीके पद छोड़ि आओर ओहोमे खास कऽ बिहारके मुख्यमंत्रीके पद छोड़ि कऽ ओ राज्यसभा दिस जा रहल छथि। तमाम तरहक चीज भऽ गेलै, हुनका जेड प्लस सुरक्षा देबाक बात सेहो जे छै से चिट्ठी हमसभ देख चुकलियै। तमाम तरहक चीज छै, हुनका आलीशान दिल्लीमे जे छै से ओहिठाम अहाँके बंगलो देल जेतनि आओर तमाम तरहक चीज जे छै ओहने सुख सुविधा हुनका देल जेतनि जेहने केन्द्रीय गृह मंत्री, रक्षा मंत्रीसँ लऽ कऽ आओर तमाम वित्त मंत्रीके जे सब सुविधा देल जा रहल छनि, ताहि सुविधामे ताहि वी वी I P ट्रीटमेंटमे नीतीश कुमारके राखल जेतनि। लेकिन आखिर एहन के इंसान हेता जे कोनो राज्यके मुख्यमंत्रीके पद अपना स्वेच्छासँ छोड़ि कऽ आओर राज्यसभा जाइके लेल जे छै से नीतीश कुमार जेतथि? तऽ ई तमाम तरहक चीज जे छै से निश्चित रूपसँ जे छै से सोचनीय छै। लेकिन भारतीय जनता पार्टी लगातार पछिला किछु सालसँ चौंकाबैत रहलैए जे कोन निर्णय कखन केना लेल जेतै, ई बात जे छै से भारतीय जनता पार्टीके अपनो कार्यकर्ता या फेर पार्टीके लोक सबके नहि बुझल छनि। लेकिन एहि तमाम तरहक चीजके बीचमे जे एकटा बात स्पष्ट रूपे निकलि कऽ आबि रहल छै जे नीतीश कुमारके जे 2 दशकके एहिठुनका कार्यकाल रहलनि हेँ, ताहि कार्यकालमे किछु एहन निर्णय जरूर रहलनि हेँ जे देश दुनियामे नीतीश कुमारके एकटा लीडरके, एकटा नेताके आओर एकटा मजबूत नेतृत्वकर्ताके रूपमे हुनका एहिठाम उपस्थापित जे छै से नीतीश कुमार स्वयंके कयलनि हेँ, जाहिमे खास कऽ पंचायती जे जतेक जे व्यवस्था छै ताहिमे महिलाके 50% आरक्षणसँ लऽ कऽ आओर सरकारी नौकरीमे 35% आरक्षण एहिठुनका महिलाके देनाइ, न खास कऽ जल जीवन हरियाली नीतीश कुमारके भाग 1 भाग 2 बहुत सुन्दर पहल रहलनि। लोक ओकरा जमीन पर कतेक इम्प्लीमेंट भेलै, ओकरा हुअ देलकै, कतेक भेलै, अधिकारी ओहिमे कतेक बन्दर बाँट केलकै, ई अलग तरहक बात छै। ओहिके सङ्ग सङ्ग जे छै से लड़की सबके खास कऽ बालिका सबके पोशाक देनाइ, छात्रावृत्ति देनाइ आओर तमाम तरहक जे निर्णय खास कऽ शिक्षा व्यवस्थाके बनेनाइ ओ निश्चित रूपसँ जे छै सराहनीय रहलनि। हँ, लगातार मास्टरके नियुक्ति होइत रहलनि आओर खास कऽ ओहि मास्टरके योग्यता कतेक छनि, ओ कतेक योग्य छथि, एहिठुनका शिक्षा व्यवस्था केहन छै, मास्टरके काज पढ़ाइ या फेर जे छै से हुनकर काज जनगणना केनाइ, मध्याह्न भोजनमे हुनका लगेनाइ, ई तमाम तरहक चीज जे छै से निश्चित रूपसँ जे छै से मूल्यांकन करबाक लेल ई एकटा विषय जरूर छै। पूर्ण शराबबंदीके नीतीश कुमार बिल्कुल अपन एकटा बहुत स्ट्रॉन्ग जे छै से डिसीजन मेकिंग एकटा कैपेसिटी एहिठाम देखा रहल छथिन, पावर देखा रहल छथिन। लेकिन ओहिसँ पहिले जँ एहि चीजके देखियै तऽ नीतीश कुमार जे प्रखंड स्तर पर शराबके ठेका रहै तकरा पंचायते पंचायते स्तर पर खोलेबाक काज सेहो नीतीशे कुमार केलनि आओर ओहिके बाद फेर जे छै से मतालसँ महात्मा तकके जे सफर छै से हुनके कार्यकालमे भेलनि। आओर शराबबन्दीके बाद अपराध जे बेलगाम रूपसँ बढ़लै आओर खास कऽ जे छै से ब्यूरोक्रेसी जे तरहे बेलगाम भेलै, तऽ नीतीश कुमार निश्चित रूपसँ जे छै से बिहारके खद्धामे सँ समतल जमीन पर अनबामे जे छै से निश्चित रूपसँ सफल रहलथि। लेकिन उद्योगके दृष्टिए ई सरकार नीतीश कुमारके 20 सालमे ओ चीज नहि कऽ सकला जे करबाक चाही, कारण कोनो भी राज्यमे कोनो एकटा व्यक्तिके 20 साल तक अगर सत्ता भेटैत छनि तऽ हमरा लगैए जे ओहि राज्यके महासागरसँ ओ आसमान तक लऽ जेबाक लेल बहुत होइत छै। लेकिन तकरा बावजूदो नीतीश कुमारके जे एकटा सबसँ मजबूत पक्ष रहलनि जे 20 सालके बादो जे छै से हुनका पर भाई भतीजावादके कोनो आरोप नहि लगलनि, हुनका पर भ्रष्टाचारके कोनो आरोप नहि लगलनि। तऽ एहन तरहक शुचितावला जे हुनकर समय रहलनि आओर ओहि समयमे जखन आब एहिठामसँ ओ विदाइ लऽ कऽ दिल्ली जा रहल छथि तऽ हुनका कुर्सी पर के बैसै छथि ई निश्चित रूपसँ देखबाक लेल दिलचस्प हेतै। जे केओ गोटा एहिठाम औता कि ओ नीतीश कुमार सन शुचिताके बरकरार रखता, ई सवाल जे छै से 100 टकाके सवाल छै। आओर एहि सवालके ओ व्यक्ति जे छै से कोन तरहे नीतीश कुमारके जे चरित्र रहलनि हेँ, जे हुनकर व्यवहार या कार्य करबाक शैली रहलनि हेँ, ताहिमे कोन तरहे पुनरावृत्त करतथि ओ देखै योग्य हेतै। लेकिन जे स्थिति छै ओ आब इएह छै जे नीतीश कुमारके एकटा सम्मानजनक विदाइ देबाक जे बहुत दिनसँ एकटा की कही जे नियार भऽ रहल छलै, जे विचार भऽ रहल छलै, तकरामे प्रायः भारतीय जनता पार्टी सफल, चाहे ओ दबावमे रहल होइ या नीतीश कुमारके माइंड वॉश कयल गेल होइन या नीतीश कुमारके अपन जे छै से मनस्थिति परिवर्तन भेलनि, हृदय परिवर्तन भेलनि, ई तऽ अबैवला समय बतेतै। लेकिन अगिला 5 दिन बिहारक राजनीतिके लेल जे छै से खास कऽ अगिला अबैवला जे सप्ताह छै ओ बहुत निर्णायक हेतै। बनल रहू मिथिला मिररके संग आओर जे अपडेट छै ओ लऽ कऽ अपने लोकनिक सोझा आयब। बहुत बहुत धन्यवाद, नमस्कार।